गो मैया कोना की बनै छै हमरो सिखा दे न आ नैहरामे नहि खेलै छली से कहियो हमरो के ओतऽ कहाँ खेलै छै से आ देखै नहि छी कोना के बनै छियै तेने के बना ने तोरो के नैहरामे साफे नहि खेलै छलहुँ से ओतऽ कहाँ कोइ खेलै छलै हमरो के दोसर ई ककरा कथी कहै छै कथी कहै छै हम कुछ जानबो नहि करै छी नहि जानै छी तऽ ले ने बना दै छियौ सीख बना आ जइहे खेलै लए साँझके देखी ने कतेक छौड़ी सब एतौ अपने दुआरिमे खेलिहे सामा खेलने से बुझै छी ई भाय बहिनके छियै सामा सामा खेलै छै ने तऽ भायके आशीष दै छै बुझलियै ई से चीज छियै इहो एकटा देवते छियै एकरा जे छै से इहो एकटा देवते छियै साल भरिमे एक चोटी खेलै छै सामा एक बुझलियै चोटी मात्रे खेलै छै हँ सालमे एकै चोटी खेलै छै सब दिन कहूँ खेलेतै सामा ई सालमे एक चोटी सामा खेलै छै आ ई मोच ओते डबल कथी लए दए देने छै ई मैया? चुगला छियै ई कथी बुझलियै होइ छै तऽ तऽ ओ चुगला नहि देखै छी इएह जे फेकने रहै छौ आ ओ मेघमे से एना के खसै छौ सोहाइ देबह तऽ धिया पुता कहै छै देखी चुगला कटलै चुगला कटलै तऽ इएह चुगला छियै के छै चुगला गाय इएह देखी हम के चुगला गाय ई जे है हम चुगला देखा बुझाइ छौ मिया के तोरा हम कतऽ चुगल पानी करले सब चुगला हमरा कहै छी गए अरे चुप रे तोरा नहि कहै छौ कथी ले दिमाग खराब करै छै आ ओ कथी तू तऽ धिया पुता देख कन्या पुत्री खेलै छी कनिया पुतली नहि छै ई जे चुगला देखे नहि छियै तऽ डबल मोछ छै रौ यानी सुन एतऽ बैठ जे कते हमर चमकब एकदम काम से। धाम नहि छुए तो कोल यहाँ चुग चुगला के चुगली यहाँ बनबै त चुगला चुगली रौ तोरा नहि कहलियौ चुगला एतऽ सामामे होइ छै नहि देखै छी तू कथी ला एते कतौ से आबै छी तऽ चमकैते चमकैते आँय? एक तऽ हम नहि जानै छी कथी छी आ तू जानै छी ई देखी एकटा ई देवता छियै साल में एक बेर खेलै गे छै ओहिना देवता होइ छै गाय कहाँ छौ भगवान जखा मुँह हनुमान जखा कहाँ छौ गदा कहाँ छौ ऐ भगवान छी तऽ जाटा कहाँ छौ त्रिशूल कहाँ छौ अरे ऐ? जटा त्रिशूल वाला भगवान छै ई छौरी मोगी बना देने छ नाक मे नथिया पिन्हा देने छ या कहै छी ओ भगवान है। सामा चकेवा छियै ई देवता छियै हाँ। साल में एक बेर खेलै छै बुझली भाय बहिन के पबनी छियै तिहार में जेना टीका लगा दै छौ ने भाय बहिन के पबनी में तऽ सएह छियै ई सामा चकेवा बहिन खेलै छै भाय के आशीष दै छै माँ अथी औरदा के मनोकामना करै छै जे हमर भाय बेसी दिन जिए आँय आ तू कथी ले ओना कहै छी तोरो बहिन गेल छौ ने ससुरा तऽ ओहो खेलैत हेतै तऽ वएह बहुरिया कहै छै हमरो के नहि खेलने छियै मैया तऽ ओकरा सिखा दै छियै बना हँ, दै छियै देखने छियै। खेलतै देवता छियै ई तू एक कथी ले ओना ओ डंग से डंग उठ पटंग एकदम से बाजै लए लगै छी रे आँय है तेरी के ओहि 12 12 बजे राति के आबै खड़ा के हमर नींद नहि होइत रहै छै पोरका साल वएह खचला नींद नहि होइ छलै सिया के छोड़ि देता चलि जेतै समा खेला समा चकेला खेलेला आय हम तऽ सिया के पकड़ि के बैठल छै होटो से साई साई करै छै तोरा लेखा सिया नहि छै दुनिया में केकरो आ तोरा लेखा बहु हम कहै छी कहाँ नहि है नहि खेलतै समा तमा हटा हम खेलाबे केना खेलबी साँय घर वाला कसरा छोड़ि देबी सुतल घर में अपना समा चकेबा खेलैत रहबी नहि एनो हेतौ। तऽ एक क्षण के तऽ बात छै एक क्षण में भरि राति तऽ एक क्षण में क्या क्षण भऽ जाइ है मियाँ तू बुझबे न करै छी बात बुझली कि नहि के अरे एक क्षण में क्या क्षण भऽ जाइ आ नहि बजवाना बात लगतो ई देवता छियै नहीं छियै देवता देवता ओकरा कहूँ देवता कहलकै क्या टा सिंह है ओ सिंह कथी छै ऊपर इस देवता के सिंह अरो है ई सिंगारल छै ई सिंगार के रंग के बनबै छै गाना गुड़िया जेना बेटी होइ छै तेहने ई समझ छियै बेटी हाँ। चकेबा आ से तऽ सामा बुझतो दुनू है। प्राणी छियै अरे तू खेल ले लेकिन हमरा भोरिया के खेले ला नहीं सिखा तू अपना खेल को तो अरो तू जेहा कहबी सेहा भऽ जेतै ना हैं हमरा खेले तू लए दोसर के साउस लेखा हमरा नहि सोच हमरा जेहने अपन बेटी तेहने ई बेटी हमरो बेटी अनकर घर गेलै एकरा लाबल ये तऽ ओकरो खेलाइ लए सिखाइ छियै सब किछु बना दै छियै तोरा कथी ले मरम होइ छौ रे हैं एक क्षण तोरा बहु बिना नींद नहि होइ छौ तऽ जो ने तू ओहि कातमे बैठ के देखैत रहिए ए हमरो बना दे हमहूँ खेलबै तब दुनू प्राणी जेबै खेलबै हमरो बना दे हमरा चुगला बना दे चुगला रौ छौड़ा मुनसा नहि खेलै छै केना ने खेलतै दुनू प्राणी खेलबै तऽ कते निमन हेतै ने आँय ई छौड़ी और मात्रे खेलाइ छै तू छौड़ी हे भगवान हमरा दिमाग खराब करके ई छौड़ा छोड़ि हे देलक मैया बड़ी नीक हेतौ हे हमरा चुगला बना दे मोछ बना दे हमर बहू के चुगलिनिया बना दे हे गोबा ई चुगलनिया बनै छै देखने जो हे चुगला मूर्ख बनै छै। छा तू हे भगवान लोक केहन ई भगवानो केहन गोसैया छलै, एहन अमरूद के हमरा कोखि में जन्म दऽ देलकै। हे भगवान, सबसे रामायण पढ़ि आबऽ सीता के करबो। रो तोरा दिमाग नहि छौ? हैं, एहन के समझा दै छियौ आ तब कथी कहै छै हमर बहु चुगलिनिया, हम चुगला? देखिन हैं? ने, केना केना एहनो बात लोक बजै छै। हे तऽ नहि होइ छै गाय, चुगली लिया चुगली लिया नहि होइ छै, चुगला चुगली लिया। रौ सामा होइ छै आदमी नहि होइ छै। यहाँ तऽ हम ई जे हौ ई ए उजरतै। है ई कथी छियै? केस गाय? रौ मोछ छियै, राख ने। ई मोछ छियै गाय? तऽ कथी छियै? है मोछ वाला भगवान हम कहियो नहि देखने छियै, बुझली कि नहि? के भगवान को तऽ के मोछ रहतै? हरो ब्रह्मा जी के एते एते दाढ़ी तू नहि देखने छी? हाँ तऽ दाढ़ी देखने छियै आ एक एक हाथ के कथी छियै मोछ रहतै? रौ तऽ इहो छियै, ओहने ओहने वएह मोछे हाँ, छियै। वएह तऽ छियै। चुगला कला कहै छै चुगला। आँय, तऽ ई चुगला छियै, ई सब सामा बनेने छियै ने। हाँ। तऽ ओहि मका से ई चुगला छियै। आ तू बुझलिही? हमरा फरिया के कह। हाँ। ई चुगला छियै? हाँ। आ ई ई कान में झुमका नथिया पिन्है छै उ? हरो उ सामा चकेबा छियै। यहाँ तऽ एकर बहु चुगला के बहु। रौ नहि रौ। देखै नहि छियै तऽ दूटा छै। हरो सब तऽ ई सामा चुगला के एक एकरा सामा लग केना राखै छी तऽ? तऽ रौ होटले राखै तऽ ओकरा मोछ झरकाबै छै। ओ झरकबै तऽ ई दुनू प्राणी भऽ जेतै तऽ ओकर हँ तऽ वएह होटले। रौ तू ककरो लग ठाढ़ हेबे, तू तकरे बहु भऽ जेबही से? आँय? नहि गो से तऽ तब तू केना कहै छी? हँ, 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 मोती मारा गेल छौ बौआ। तऽ राखो तऽ चुपचाप, ई एकदम से उजाड़ि आब देलकै। बुझलिहे? हँ, हँ। हे आब ओलंग नहि करिहे, कनिया के जाय ले दिहे सामा खेलै ले। समा खेला। हँ। बुझली, हँ। बुझली। कोनो सब ई देवता छियै बौआ। रौ केहन छै तू? कए बेर कहबौ देवता देवता, दिमाग में कनि सटा ने बात के, दोसर बात चट दिमाग में चलि आबै छौ। हैं, अखनी कोई एतबा कहत रौ फेकुआ चल तोरा एक बोतल दारू पिएबौ तऽ तू चट चलि जेबी। ओकर जे जे कहतौ तऽ हँ में हँ मिलेबी। आ हम माय छियौ, एते समझाबै छियौ ई देवता के बारे में, तोरा दिमाग में गुस्सा बढ़ै छौ। कहियो न बुझतै। के एकटा बात कहतौ मियाँ भाई। हँ कह न, एकटा के हम 10 टा कहबो। ई चुगला के मोत झरकबे है ने? हँ, खेलै छै ने सब गोरा कनि कनि के सामा, झरकाबै छै। तऽ आब एहिमे एकटा चीज नहि छै, सतभुइया नहि बनल छै, अथी एकटा कथी नहि कहै छै ओ वृन्दावन, ओहिमे माटि धऽ के ओहि से बनबै छै। तऽ पहिने ओहि वृन्दावनके डाहै छै, तब चुगलाके डाहै छै। तऽ ई मरि नहि जेतै गाय? तऽ रौ मरि जाइ छै तब ने फेंक दै छै। रे भगवान, हमरा तऽ कहै छियौ ने। तऽ भगवान के केना तू फेंक देबही, केना मरा देबही गाय? हैं? रौ दुर्गा महारानी बनै छै, किशुन जी नहीं। बनै छै, तऽ ओकरा पूजा पाठ करके भसबै छै कि नहि? हाँ, भसबै छै। हमरा लाथी सोलै ला अब। हाँ, ब्रह्मा विष्णु का तऽ मोछ वाला भगवान, ओकर मोछ में हम आगि लगा देब। ला ने हमरा एखन तऽ सोलै। हे ब्रह्मा भगवान कहने ओकर दाढ़ी मोछ में हम आगि लगा देब। रौ नहि होना शुभ बात बजले। रौ देवतो के एना कहै छै? हे गै। ओकरा नहि लगबै छै, ई छियै लगबै वाला। आब हमरे या पागल तू बनबै छी गाय? अखन ते तू कहै छी हाँ मोछ में आगि लगबै है। रौ चुगला के लगबै छै, तू एना किया बचै छै? हमरो या मन जरल जाइ छौ आ तोरा। कहै छी भगवान छियै तऽ भगवान या मरि गेलौ अरे अखन? चुप, ई तऽ ओकर टा कहै छै ने, उ हम सब कहै छौ सुनै वाला हौ। गई के माय सुनतौ तोहर सब, गप? गई माय सब। हमरा तऽ ई छौड़ा। अरे तू छी पागल कि हम छी पागल? के तू छी पागल? हम तू पागल छी छियै? पागल। तोरा जन्मा के एतेटा पोस पाल के जो बौ दी। हाँ, हमरा कहै छी पागल, तू ही रानी जो। हैं? जो हम जो। पागल भऽ गेलियै, तू नीक भऽ गेली। कखन तो कहै छी छेड़ दे भगवान मैया। छियै, कखन तो कहै छी नहि छियै, फेंक दै छियै मरि जाइ है फलना। रौ तऽ 7 दिन 8 दिन पूर्णिमा नहि हेतौ तऽ अखनी से पूर्णिमा दिन तक खेलतै आ पूर्णिमा दिन एकरा लत्ता कपड़ा दऽ के सिंगार पेटार के दही चूड़ा खिया के पालकी बनेतै, ओहिमे धऽ के पोखरिमे धऽ देतै, बुझलिही? बाजार में तक मेला और लाए छै, मूर्ति और बनाइ पागल छै से सब नहि तू देखै छी। पागल छी, सब पागल छी, हमरो पागल बनबी। कतबो करतै तऽ उ माटि कहूँ खेतै दही चूड़ा आँय? कतबो अरे। करतै तऽ उ माटि आ बाप तो दही चूड़ा रौ खेतै। घर में जे छौ बाप गोसाई पोसने आ तेकरा जे छागर पाटी बोलि दै छौ तऽ खाइ छौ तोर घर के देवता? खाइ छौ रौ? हैं? से तऽ नहि गे। तऽ तब केना कहै छी? ई, खेलैए के मन हो तोरा तऽ जो खेलहे, लेकिन सवेरे चलि आबे घर। हरो तऽ खा पी के टाइम जाइ तक। छै तऽ एक घंटा खेल छै, ताले एक घंटा तोरा छटपटी चुबी छौ बिछौना मे? आँय? अहाँ के तू एक घंटा तऽ क्या घंटा भऽ जाइ, एक टाइम तू घंटा के बात करै छी गाय। तऽ हम सब दिन कथी खेलाइत रहबै? 6 7 दिन तऽ खेलाइ छै। रो कम से कम कनि लेहा जो तऽ कर, हम महतारि छियौ। आँय, एहन बात बजै तोरा सरम श्याबो दुनिया में सब छै रौ, तू ही टा छी। हे ठीक है, हटा हटा तोरो के खेल। हम चलै छियौ। तऽ जो। तऽ तोरा कहै छियौ हमरे लग बैठल रह, तू जो ने, आबि के माथा खराब नहि कर, जो काम करिया। सानी कुटी करबी से तऽ करबे नहि करै छी। हैं, हम गाय माल के देखै छै, ई कदो से धधेहाल आबै छी आ बरसल लगै छी, जो एहिठिना से। माँ खा सामा खेला, हम देखै एबो, हम अखनी देखै एबो। कथी देखो तऽ जाइए राति के होटले से देखिए आ ओतऽ जाके बग पाग नहि बढ़िया से, नहीं तऽ मौगी थोड़ी कपड़ी से मारतौ। अरे बा, हमरा मारते गाय, हमरा मारते छौरी मौगी। ये हाँ। बकवास करबी तऽ हम माय छियौ, बहू छियौ, तऽ ई बहू छियौ, हम माय तऽ सहि जाइ छियौ। आ लोक छौड़ी मौगी ओतऽ जेबी फतर फतर बजैला तऽ लोक गीत गाबी तोर फतर फतर सुनतौ। हाँ हाँ, हमर से खतर पानी कत छौरी सब ने, हम सबे में भटका फेर देबो, पुतली के ने के हम मुँह के तेहन तोरो आदमी। फोड़ि देतौ ओकरा सब छौड़ी हाँ। मौगी। है कहिया ओकरा सबके जे एकरा मार हमर से हम कुछ रुक ना, पहिने राति के तऽ जाइल दे ओकरा। चलि गेलै। चलि गेलौ। ले भऽ गेल जनु समो बनायल भऽ गेल। ले आब ओहो सब बनाइए देलियै। ले आब एकर दियारी तियारी बना लिह। अखन तऽ सब चीज भए गेल रहतै, एकटा आ एकटा जे एलो बातमे जे बदर बदर करै छौ से नहि देखै छी? तू नहि कह सकै छह? हम तऽ कहिते आबै छी तऽ कतेक कहबै, देखै नहि छी तबो नहि समझै छै। छोड़ि दे ओकरा, ले मैं। ढहले बात छियै। ले एकर दीप बना दै छियौ, एहिमे अथी करिहा दियारी, एहिमे तेल धऽ के आ बारिहा। तेल तेल जाइ धऽ छियौ अथी आने रे मैं। हाँ तऽ जो लागल जो।